छियै। पुरका साल के लगन में प्रत्येक महीना में 5 गो 7 गो विवाह करबै छलियै। एहिमे कि अखन तक ले देखै छी कि एकोटा केओ जे से दूरा पर नहि एलै। हमरा सन सन आदमी ले जे से लाइन लागल छलै विवाह शादी कराबऽके लेल। एहि महीना सन लगन में देखै छी केकरो कोइ नहि है। कारण की भऽ सकैए? ए कारण तऽ ई मोबाइल है। आजकल ई मोबाइले में जे है से तेहन तेहन चलि आयल है एप्स, व्हाट्सअप तऽ मैसेंजर तऽ टिकटॉक तऽ फेसबुक तऽ कथी तऽ कथी। लड़का के मुँह लड़की देख ले है, लड़की के मुँह लड़का देख ले है, लड़की के घर लड़का देख ले है, लड़का के घर लड़की देख ले है। हमरा सन सन चर्चित मीडिएटर के तो कोनो वैल्यूए नहीं देखै छियै। पूरा व्यापार के माइलेज कम भऽ गेल। हे भगवान, अगिला साल कते बढ़िया देने रह जे अगिला साल विवाह शादी रही करे ने तो वही में के नया मॉडर्न के चैन वाला कोट रही सियने, इहो कोट अब छोट भऽ गेलै। जूता रही लेने, पैंट सियने रही, सब कमीशने के पाइ से रही केने। अखन तक देखै छी केकरो कोइ नहि एलै। की करू नहि करू। हाँ, मनसुखा राम के जे बेटी है ओकरा जे है से रुदल जी के बेटा से भाई जे सेटिंग कला में बड़ा निक रहते। हाँ, एले आइडिया जाय पड़ले। बाप के जना जिम्मेदारी रही बकरी वाली सबके छोड़ दे तो खेत में जना एक दिन जे मोर बकरी के टांग हम तोड़ देली त फेर कथी लागी? कथी भेलै? कैला ओते जोर जोर से चिचियाइ छी? अरे ई बकरी वाली सब जैसे गहूम ला बकरी छोड़ दे छी चरला, अब हमरा खेत में चल जा तब अपना खेत में आ बकरी गदैया जे क्या करे हम हिम्मत भेलै जे अपना खेत में बकरी धरती अहाँ के डर से। एहने बात अहाँ बजै छी? ओइ बकरियो के 10 बार सोचऽ पड़तै कि रुदल जी के खेत में जाओ कि नहीं जाओ, तो चिचियाइ छी कैला अहाँ? अच्छा, अहाँ सन सन बकरी जे रहती तो वही ना चल जेतै। हैं जे काम कहै छी से करै छी ने, आ झूठे खेती पथारी बकरी में लागल रहै छी अहाँ। कोन काम कहैत रहै छी अहाँ? कथी कहैत रहै छी? फिर छा के कहू ने की बात। देखियो सब लगन बीतल जाइ है। अहाँ के कहली ने कि बेटा के बियाह करऽ के है, कतौ अहाँ लड़की खोजलियै या देखलियै या? काल्हि अपना पड़ोसिया के बेटा के बियाह भेलै, ओहि टोला में कते गोरा के बियाह भऽ गेलै, मुदा एकरा हमरा बेटा के बियाह करऽ के मन ताइ एतनो न है। एकरा मन जे होइ छै बियाह नहीं नहीं, कोन समय हमरा बेटा के बीत गेली से कहू त खाली बियाह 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 करैत रहतो। गदैया तो बियाह बियाह नहीं करू, सब दिन अपने हाथ गोर झरकाबैत रहू। देखै छी अखनो खाना चढ़ैने छी। ओ रुदल जी प्रणाम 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 प्रणाम। मदन जी केना की हाल खबर है? बाप बुझू तो एकदम जय विजय भऽ गेल ओ महाराज। हमरा तो खोजैत खोजैत एतेक नजदीक में एतेक सुंदर लड़की भेटल। रबर के मूर्ति जकाँ एकदम गोर दह दह, एकदम फर्स्ट क्लास हाइट, पढ़ल लिखल लड़की। बाप रे, अहाँ के जे आयत के जे घर में तो बुझू लक्ष्मी आ गेल, तेहन लड़की हम देख के एलियै अहाँ के लड़का के लेल। हाँ, अरे बाप रे बाप, दान दहेज खर्चा करते ना। ओई की अपने किया टेंशन करै छु, हम मिलेबे ने। आ रंग रूप केहन से कहू? रंग रूप हां एकदम सुंदर, मतलब कहली ने जे अन्हार घर में जे धऽ देबै, हां इज्जत नहीं करऽ पड़त। नहीं नहीं ये तब तो हम सब बॉल खोल लिए जाइ छी घर के, मिटुलो नहीं उठते। हाँ, एतेक नीक लड़की, एतेक नीक व्यवहार के हम अखन तक जीवन में देखने ही नहीं छलियै। आइए ओइ लड़की से घर इज्जत भऽ जेतै, बल नहि बारऽ पड़तै। एतेक गुज्जर है, गोर है, कोनो अन्हार घर में लऽ जेबै पूरा घर इज्जत। एहन एहि लगन भरि में किनको लड़का लड़की के शादी हम करेबे नहीं केलियै, तेहन लड़की है के। ई सब ओहने तकैत रहै छी न कंजूसबा, लड़की नीक होत त सुनू हम कहै छी मिलाइयो जुलाइयो के कुटुम्ब। ए अहाँ कनि चुप रहू, बेटी वाला खर्चा करते। करते ओ मदन जी, रुदल कोनो खखरी ना है। नहीं तो अहाँ के साथ बेटा के जे होते तो बुझाइए जे साधारण आदमी के बेटा के बियाह जगह होते। हाँ, रुदल कोनो खखरी ना है। जेहने लड़की छै तेहने हम बात के लिए गार्जियनो कहली कनी डाँड़ मजबूत करू हम छी। हाँ रुदल जी आ रहल छै कहि देली ने कते कते करते अपने के जतेक जे हमरा मतलब कहब ने उ सब हम खर्चा करवा देब उनका से करते। हाँ एना करू अपने बढ़ू। कत के लड़की है? पछियारी टोल। हाँ पछियारी टोल के। अच्छा अपने बढ़ू मनसुखा जी के मनसुखा हम चिन्है छी तैं कहली ने। हाँ हाँ अपने बढ़ू जी आ हम जे है ना हम अखन आबि रहल छी। हाँ लेकिन एगो बात अपने कहि दै छी कि विवाह शादी जे होइ छै ने त मतलब जेहि जतरे लोग सब सामान सब किनलक एनी ओनी केलक त बड़ ठका जाइ है। अच्छा त कहीं भगवान के इच्छा हो या बात मिल जाए त कपड़ा सोना बैंड पार्टी सब हम क देब हम। होते कनी बेसी दियाउ ना अहाँ जतऽ कहबै तते होते के फिकिर अपने निकाल लाओ त हम सब हिनका कोन फायदा है जो हिनके लगन जाइए जब त ये कहते। अरे अहाँ नहीं बुझै छी समय कमीशन के खेल है सब चीज में। आय सुनू ना। हाँ जी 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 होते कनी बेसी से मोटगर दियाओ अब भ जते वही की। जी जी अपने चल लाओ हमहू जे है से आबै छी। चल ना अब हम केना चलू पहिने अपने चलू ना। जी हम निकलल। हां हां ये जेना ई बात विचार कइलकै ह लड़की जो कहूँ ओते सुथर होतै आ कहै छी पढ़ल लिखल है त हम मिला जुला के क ले बेटा के बियाह। आ अहाँ के मुंह कते चिकन है बाजे केना है बाजे केना है मिला रहै छी त उहे पछाड़ी भोगित खाली लड़कियो देख पड़ती ने। अरे तो बेटा हमर कोनो कमजोर है हैं? हाँ देखू हम जाइ छी करब हमर कपड़ा लाउ। अहाँ जाइ छी? हम जाइ छी देखै छियै नीमन होती बातचीत मिल जेतै ठेक देबै दिन। नहीं लड़की देख त हमहूँ जाए अहाँ के अकेले नहीं हम जाए देब गे दैया गे पाइ कौड़ी के लोभ में अहाँ केहनो मेहनो लड़की उठा के ल आयब। अरे बाबा कथी कहतै लोक लोक की कहतै जे रुदल के घर वाली भग के पुतोहु देख गेलियै। लोक की कहतै गे दैया गे सबके घर के जानी जाइत जाइ छी आब लड़की देख लड़का तो लोक हमरा की दूसत हम त जाइबे करब। हे हमरा तामस नहीं लहराब बुझली कि नहीं? लाउ कपड़ा हम जाइ छी अहाँके नहीं लऽ जायब। नहीं लऽ जेबै? नहीं तो हमहूँ नहीं जाय देब अहाँके जबै तो हमहूँ जबै। ए हमरा कहि दै छी हमरा बेसी तामस अहाँ नहीं लहराउ त कथी करबी अहाँ? देखबै अहाँ? हाँ देखबै। हे देखबै अहाँ? हाँ देखबै कथी करबी अहाँ? देखबै अहाँ? हाँ देखबै कथी करबै? नहीं कथू तो केला ना पिताइत रहै छी हमहूँ जबै। केहन जिदा है हो भगवान। एना कर चलू हम बुझि गेली अहाँ जाले जायब नहीं ताले अहाँ हमरा छोड़ब नहीं। चलू दुनू के कपड़ा बदल। चल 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 लो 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 हमरा बहरे लो लो। तोरा केना बुझाइ छै माय हम नहीं भिड़ल छियै कि हमहूँ रोज चिंता है ने कि ललिया के शादी केना हेतै से ललिया के सब मामा के कहने छी उनका नाना के सेहो कहने छी बूढ़ा जी के आँय आ गाँव में मदन नहीं है मदन जी के सेहो कहने छियै। हम की जाने गेल हम त कह ओ नमस्कार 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 आओ आओ बैसल जा बैसल जा बैसल जा। हमरा बुझाइ अपने सब जे है से विवाह शादी के चर्चा करै छलियै। हम वह बातचीत करै छलियै माय कहै छै बोले कहू खोजी खोजी तो खोजबे नहीं करै छी अपनाहु के नहीं कहली ओहि दिन। अहाँ के बचिया के लेल त कहाँ कहाँ ने लड़का खोजलियै ओ महाराज दूर दूर तक दूरबीन लगा के खोजलियै मुदा देखियौ भगवान के इच्छा अपना लगे में भेट गेल। लगे में? ओ यही पुरवारी टोल पर। पुरवारी टोल पर? हाँ पुरवारी टोल पर तो हम सब गोटा के चिन्है छी। ओ केकर बचवा भेल? अपने रुदल जी के बचवा है। ए एकदम फर्स्ट क्लास लड़का रुदल जी के। हाँ नाम पढ़ल लिखल पटना में पढ़े है। खेत पथार अहाँ के बुझले है 5 बीघा से ऊपर है खेत पथार लग है रे दूगो दूरा पर आ उनका दुनू प्राणी के तहाँ देखबे करै छी केहन प्रतिष्ठित लोग छथिन रुदल जी। तो उनके जरे जे है से हम देख सुन के बातचीत क का तब अपने ले सब बात क के हम आयल छी अपने लग। रुदल जी तो खेत पथार वाला लोग है। हाँ हाँ प्रतिष्ठित व्यक्ति है। हाँ वो तो बहुत दान दहेज मांगते हम सब ओते देबो सकबै? ओइ एते के मुंह बाते तो नहीं ने देबै हमर कोन काज है भ जतै हम मिलेबी नहीं बात के। हाँ मिलत दुनू जैसे दुनू कुटुंब मिलल। हाँ हाँ एकदम समतूल हम उ काज हमर छै अपने चिंता नहीं कयल जा भ जतै हम मिलेबी बात के उ हमर काज छै ने। अपने खाली तैयारी हो ने, हिम्मत करियौ ने। हिम्मत कते आब लड़का के तऽ हमर अथी तऽ जानते छी अपने। हमरा सब बुझल है, मुदा अपने हिम्मत करबै तऽ हम बात करबै रुदल जी से। देखियौ हमर बच्चा तऽ जेबो के लिए, बच्चा के तऽ देखबे के लिए अपने हैं, पढ़ल लिखल सेहो छै, 10 के परीक्षा दऽ के अलियै। अहाँ के बचिया के शादी जे रुदल जी के बचवा से जे भऽ जाइ छै तऽ बुझू ओहिठाम जाकर रानी बनि कऽ बैठ जायत। अपने तैयारी छी ने सब बात में? एकदम की। हाँ तऽ लू तैयारी छी तऽ आब हमहूँ जाइ छी ओहिठाम जे से रुदल जी से सब बात व्यवस्था मिलाबऽ के लेल। हाँ हेतै दलिया चाय बनबै छी। भेल भेल हो हे सब एके बेर, सब एके बेर खाय ओहिठाम। होते होते भेल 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 भेल। देखली आँय तू कहै छी हमर बेटा कामे नहि करिय गे, हमरो चिंता है लागल छी हमहूँ। तऽ हम नहि जानै छलियै से कते गोरा के तू कहै छी। कथी बड़ा खुश बुझाइ छै। जिला टॉप अइली, एसएलसी पास कैली हम तऽ। ई जिला टॉप टॉप तू कथी के कहै छै हम कुछ नहि जानै छी। तोरा या तो घर देखी। हाँ तोर बियाह शादी कऽ दै छियौ। हम अभी बियाह नहीं करबो। गे बौआ के तोहर तुरिया देखै छियै हम कि कईटा के शादी विवाह भेल ये आँय, ओहि गीता के रीता के बीता के के सबके भेल ये ने आँय, सुनै छी? तो कहै छै हमर बेटा खोजबे नहि करिए घर पर, हमरा पोती के बियाह ने शादी नहि करै छै। आ देखियौ आब बियाह शादी के बात चलबै छी तो कहै छै हम बियाह नहि करबै। केना नहि करतै बियाह? हम अभी नहीं करबो, अभी बहुते पढ़े के है। मुँह कान तू टेढ़ नहि कर, चल चुपचाप तैयारी हो। जो जो बुआ तैयारी है माय, एकरा तैयारी करके राखी, आइ काल्हि में देखत सेहो घर देखी। खुश जे रहै छै चल लेकिन। कोई घर नहीं बुझाइया, नहीं कोई घर है। घर में होती आवाज दियो ना। ए कोई घर नहीं छी हैं? ए कोई घर नहीं छी? के नमस्कार। नमस्कार। नहीं नहीं पहचान ले। अहाँ नहीं पहचान ले? यो हमारा तो गांव के मनुख छोड़ दियो, माल जाल सहित पहचानैया, आ माले जाल की कुकुर बिलाई सेहो पहचानैया। रुदल हमरे नाम भेल। नमस्कार नमस्कार, बैसल जाओ बैसल। नमस्कार नमस्कार, बैसल जाओ। हाँ बैसल जाओ बैसल। हाँ चल बैसल बैसल। आ बैसल। के भेला ये? मुँह कनि झाँपि के राखू ने तऽ मुँह घारि के देखैत रहै छै। हमरे छौड़ा के मताइ रहै। ए आब जानल बात नहीं है। अरे आइ काल्हि ककरो घर में जे लड़का लड़की पसीन करे के होइ छै, मर्दबा के बात चलै है नहीं, नहीं चलै है। आब कहै छी नहीं हम पुतोहु देखबे करब। हम कहली चलू, झंझटो भेलक किछु, लेकिन होइते रहै छै। हाँ आब